कहलियै कनिया कथी एहि बाजी पूर्णिमा के मेला ने बहुत भयंकर लगल छै जब हम देखै ला। ये हमने जब जाई जत हगने उगने रहे आ ओइ पर से ओमे कमला में नहाओ पूरा घिनाइल रहे है। तो हगल मुतर है तो कथी भेलै, आदमी तो पूरा भीड़ लगल रहे छै मेला देखै तो आदमी के बात छोड़ू ना, हमरा बड़ घिन लगे है ओए हगल मुतल में न होइत के दैया, छी राम राम। ए कनिया तू तो बुझबे न कर, हम सब जे जाइ छी मेला तो वो तो नहाय छी थोड़ी, घरे में नहा लै छै पानि छिड़क लै छी। हाँ तो ऊ छीट लै छी पानी। हाँ, घरे बात तो बराबरे भेलै, हगले वाला पानी अहाँ छिटलियै एकरा पर। ओते घृणा नहि मानब बुझला, ओ पानि केहनो रहै छै ने तो शुद्ध होइ छै। हाँ। ए भौजी। हाँ। बड़ी दिनों दी आदमी के गप मिले, की बात? कहलिए कि ए बाजी के पूर्णिमा मेला छै ना, बहुत भयंकर लगल छै, ओकरे बा ओकरे बात विचार छलफल करे छलियै हम दुनू गोतनी। अहूँ जेबै? जैती तब भौजी, नीक लगते होय मेला में? ये नीके ने, रंग बिरंग के छौरा सब आयल छै, कोई टोपी लगल छै, कोई बड़का बड़का चश्मा लगल छै, ये हैंडसम भौजी ये, छौरा ये सब। भौजी ये छौरा के देख जेबै हम सब। छौरियो सब रहे छै। एक मिनट दीदी देखियो, एहि सबसे नीमन कथी अपना सब फिल्म देख चलू बुझले, ओए हाँ। एकदम मन लगते। ई मेला में काई की चहल्ला गोगा सब के नहीं कनी हम छी फटूस, कोनो छोरिया के जिसका देबै त हमरा तो पुलिस हाँ। पकड़ लेत। जुतिया दे ता हाँ। के घरी जुतिया दे। हां भौजी सबसे बढ़िया रहती फिल्म देखना है। हां तो बहाना रहते मेले देखा जाए के, लेकिन जइबी देखा फिल्म। हां, वो भौजी, हम बात ठीके कहलिए। हाल तो बहुते पाए रहे हमरा आर के देखा दे हाँ। फिल्म। अब अगले दिन अहाँ सब जोरे जाब उहे बहुत बड़का है काना पैसा तिर दै है। जाय के या ना हमरा संगे घूमे के तो ढौआ बैठ ले दुनू जेबी के भर लियो। नहीं नहीं बात सही कहै छी भौजी, जने रहना है वो जब आप फिल्म देखना उहे बड़का भारी बात है बड़का हमरा बात के है। लिए। कोनो स्टार जय से कम भगवान। थोड़े छी। अते तो कम से कम स्वीकार ले ली। तो हेतै जोगार तो चल मने तर हम दुनू तो चल ली। नहीं नहीं जोगार करबे करबे की? चल, ओ। जोगार क के हमरा एक बेर व्हाट्सएप में फोन क देब। ए, भौजी फोन करब तो फेरो अहाँ के घर वाला देख लेत कोनो तो। ए घर वाला देखते घर वाला गेले चौक पर। ये चौक पर? हाँ, चौक पर। तो मार देब हम फोन। फोन ए, कर देब। भौजी। हां होते जा। चलू ना अखन त ओनाहितो तो ठैंग गड लागल है, उ देख लेब। होते चल पहिले खाना बनबै चल चल जल्दी। कते लेट भ गेलै, चट मारि लै छियै। छोरो सब कतऽ गेलै नहि गेलै? हां देबै। कथी कुदुर कुदुर कर छी रा? दे कथु माय। कथी वाला कहल करै छै? माय गे कथी कहलियो? हां कथी कहली? हम हां मार रूपचंद भैया ने दुनू कोई जैती मेला देखला पाई दे ना। ए मेला देखै ले जेबै, कोनो जरूरत नहीं जाए के बुझली ने मेला तेला। या तब 2000 4000 हमरा दे नहीं जे घर चलबै ले, आ तै में से एकरा मेला के करे ले 2 पैसा नहीं हेतो गेनाइ पौर साल जी। आ माय गे कहलियो कथी है, आ नाश्ता पानी के पाई नहीं देबी ना तो कोनो फर्क नहीं पड़े वाला है। हाँ, टिकट के पाई दे देने खाली। कथी? टिकट टिकट फिल्म देखबै। ए फिल्म देखे के पाई दिया त अब तू हॉल में जाके सीटी मार दिया। नहीं छोड़ी मार। सब काटी काटी दवन तैसी चल निकल चल निकल। हमर हमर सुधार पितर नहीं तो कम्बा, ई करा तरा सब फोड़ देबो हम, हैं। एकर हाथ फोड़ देबे, भीड़ के देखाता। माय गे एक आनी देबी त हमरा दे देने, सही तू रुपया। त तू त मालिक छ, हाँ। तू हमरा कमा के दे दै दे छ। एक रे। हां। दे ना। आम दे। चल, आ, कोर फुट्टा सब नहीं तन मेला जते मेला हम बुझै छियै ना, मेला जाके तू सब कथी करबी? के त कोई ऐसो पैसो नहीं देतो पैसा। से तो नहीं देतो, धिया पुता समझ के के देतो सार? हाँ, आ ई मौका नहीं भेटतो भौजी सब जोरे मेला उला देख जाइला, कोनो उपाय लगो न तू? तो रोज चोरी चाचर में हम सार कोन उपाय लगबे? चोरी में फरे है रुपया हैं? तो की करबी, कोनो उपाय लगो न, दिमाग तू अपन चलो न। कथी वाला हंसै छी, पागल हो गेली रे? तो कथी वाला सार दिमाग लागि गेलो। रौ दिमाग लागि गेलो दिमाग। कथी? चल न सार के बीच में बैठे छी, कोई जानबो नहीं करते। कथी के बीच में? चल न। अरे कथी खुरघुरै छै? बुझाइए धान मूस तर तनी कटि रहल छै। हे तेरी का रे, धान सूद से पकबो ने केलै आ मूसा केना लागि गेलै? बड़ा आफत भऽ गेलै, देखऽ पड़तै। एते मेहनत से लगेने छियै सार, कथी नफा होइ छै धान तऽ ओहने नफा रे रे पोटी आए सारा नहीं काट रे, ये बुढ़बा नहीं आबो, शांत भऽ के बैठ, शांत भऽ के। रोक तोरी के, शांत भऽ गेलै बुझाइए, जनावर सनावर छलै कुछो। छोड़ हटा तऽ हमला करबै। चलि गेलू चलि गेलू, सुन कर न सार तो ओते हुलुक बुलुक नहीं दही, आराम से काटा। तू छोड़ै छियै। अरे फेर हिल रहल छै। धौ मुँह से हेतै गणेश भगवान छियै। जा हो भगवान, कते लऽ जेबह लऽ जा, तोरे आशीर्वाद रहतै तऽ बढ़िआँ जकाँ उपजाइ हेतै। ठीके छै, ले नहि कोनो बात, छोड़ि दै छियै हम। कते आब मूसके परेशान करियै, जाइ छियै ज्यादा। रे पठी आय चलि गेलै बुढ़वा, चलि गेलै। रे सार, एहि बीच में देखै छियै पूरा कांचे कांचे बुझायो दाना। चल ओहि कता बेसी पाकल है, ओकरा चल बढ़िया से। यार रास्ता नहीं लागा चाहिए, इधर इधर चल। या एहि कतन बेसी पाकल है की। आप तो सार के सीधे हलाली करब। रे सार रे, देखी न बुढ़वा मगन में चलि गेलै। आ कथी कहै छलै? गणेश भगवान खाओ बोलू। अपना आर गणेश भगवान जी बुढ़वा के बात सुन रे के सार रे, चल चल मार, काट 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 चल। रे तू ओहि आइन में जो न, ओहि आइन में, ओहि आइन में। ऐ कतन पाकल है कतन के हम नोचै छी, तू ओनहर जो। हम ओनी जे जो न, जो न, तू जो। जो न जो सार जो, जो देखी त हम ये के काटि लै छी। न ए जका बेसी शीश हट। जो न वो नहीं जो। तो सार हम फाट लेबो एक रंग के। हद देबो एक रंग के जो। नहीं देली त हम सी बात नहीं तो ठीक। काटै छी। सार पूरा आधा फाट नहीं देली ना। हाँ। तोरा ठीक नहीं होतै से बात कहि दै छियौ हम। बात बुझल तो तो गुरिएबो हम तोरा कहि दै छियौ। हे रौ, काटै छी ना। ए रहो, काटले काटले बाप के छियौ। बुढ़बा काट काट काट। बाबा बाबा हो, बाबा हे, बाबा हो। बाहर निकल। आई रहो, सब दिन हम के मूस लागल है सब। बाबा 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 भाई मैं जल्दी ना सब दिन तू तू ही सब करती ना। नहीं बाबा। निकल, बाहर चल, धान से बाहर निकल, धान से बाहर निकल। बाबा हो। ये तोरा हम तब हम के एते दिन से केना मूस लागि जेतै? मूस कहूँ एते क्षति करतै? ई तऽ भैया ने सकै छै। चल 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 चल, हे रौ, चल। बाबा बाबा बाबा। एते दिन से तू सब, एते दिन से बाबा आई आई मात्र, आई मात्र। झूठ बजै छी? माँ कसम नहीं जुड़वाई छी। तोरा सबके कसम लगै छौ रौ, आँय? कसम तऽ कथी छै कसम नहीं मजा? लगता है। आँय? हमरा माय नहीं है, कसम नहीं लगे है। कह तो, तब हम के सबटा कोला हमर कथी लेबै पतराल जाइ छै। तू सब घर चल। से बात नहीं बाबा, देखो मूस के बेसी ढेरी छल बुझला। हाँ। तो हम मूस के बिल्लू के बंद कर देलिए गा आयल आयल क। अरे सार, ई कथी छौ, ई कथी? नहीं कथू बाबा, नहीं। ई सार नोच लेल के कनिका हम नहीं बाबा हे। चल। हम माय के नहीं कहिया। चल घरे चल, घरे चल, घरे चल। एकरा लजर, एकरा ल। चल घरे चल, घरे चल सार, चल। हम तोरा माय बाप के की कर कनिया। हमरा ई कह, धिया पुता मात्र तू सब देने माले जाने छ? आँय? कथी भेल काका? कथी भेलै? सबटा हमर धान देखता, धान सबटा काटि काटि के कते कने है ई सब धान। देखत देखै कथी छै, कथी छियै? नहीं गे माय, देखिए हम एकरा समझाबै छलियो, कहलिए रे सार समाज सेवी बन, समाज में कुछ खराबी होय ओकरा सुधार। जेना एकरा एकरा धान खेत में मूस लगै छलै बुझलिए, तऽ हम बिल्लू के बंद करै छलियै आ उ सार शीश कटै छलै, देख लेलकै बुढ़बा कहै चोरी ए, करे। तू समाज सेवी छी आ उ नहीं छै ना? सार नहीं है। नहीं गे माय, झूठ बाजी आब। सार हम झूठ बाजी है। ये ना सुन, हमहूँ बुझै छी क्या केहन छै, बुझली कि ना? ए अने हमरा कनी मने ठुन केला से नहीं हेतौ, धिया पुता के बड़ हटि के राख, अने तऽ हम टांग काटि देबौ। काका, आइ दिन के बाद ई नहीं अथिन हमरा लग कंप्लेन करले, हम उहे चीज ई देख लेथिन बुझली कि? से बात हम बुझला। मारि के तऽ तारि देबै। हाँ, नहीं तऽ हम टांग काटि लेबौ तऽ अभिये फेर आ हरदम हाँ, अस्थिर तऽ काटि लेतै तऽ हमरा चिंता नहीं छै। काटि ले कारण तोरा बाऊ के टांग ह। ए तऽ तोहर बाप के धान छलो, चिकरी लद करले सुर्रे ले धान चोरबा नहीं तन। बाबू या। समाज सेवी बनी नहीं बंद त तोरे द्वारा त हम चोरी करे गेली ग। हम की केलिए? पैसा मांगे आयल छलै तऽ पैसा देलियै, देली ग। ए तो पैसा नहीं देलु तऽ धान चोरबे ले गेली ना दोसर के। तो भौजी जने जाय के फिल्म देख कहियो यार दिन नहीं एते हमरा आर के। भौजी जरा उ ने आओ कथि के बिजली भौजी आ लवली भौजी। हाँ। तेकरा जने आ एकटा बात आ सुन ले कह दै छियौ। कथी? अगर तू हमरा ढौआ देबे मेला जाइला हाँ। तो हम चोरी चपाटी नहीं करबो, भला आदमी बन कर रहबो। हाँ। अगर नहीं देली टाइम पर ढौआ तो आइ चोरिये केलियो काल्हि गुंडो बन सकै छियौ। डकैतियो कह सकै छियौ। हाँ। हाँ। ए तब मतलब तू सब मेला जा कर रहू। तो जेबो ने त रे सदुआ सब रे खुरपाती सब कनियो दिमाग नहीं छौ। गे दिमाग हमरा बहुते है, भौजी और के भैया नहीं जते साथ में त कहल के देवर और जना जाब एम की। ए ले बात नहीं बुझै छी। एहि बेर चल जो, हम ऋण कर्जा लए के तोरा पठा दै छियौ मेला। हाँ। लेकिन पौर साल से नहीं कहिए जिद करिहे। पौर साल से भैया और अपने लटक के जते ओकरा और जना त हम और कैला जाब? हाँ हाँ एहि बेर केना जेबी? स्या छी तू ओकर? ए गए। तो जेबी ना? ओकर घर वाला सुनते कैला फेरो जुतियते हमरा दुनू भाई के। संग में देखतौ त जुतियतो। चल दै छियौ पैसा मांगि के। देखलिए। देबो कर देनी तो अथी चूड़ियो के लिए तो माई देती नहीं पाई। भौजी आर के सब चीज कीन देबे। हाँ। मेकअप के सामान आर कीन देबे। तू तू माई के नहीं कही सार। देखी कोनो भी घटना के दूटा परिणाम होई, देखलिए? ओहि घटना से अपना आर के मिल गेलै पैसा। चल चल, लऽ लै छी।